या हर्रा हर्रा भागना धरता हे हमरा दिस से ताकबी नहीं तोरा मौसिया के लागो उड़े रे जब या मामा मामा गामवाली काकी है ये गामवाली काकी है ये घर में नहीं छे के हो गे एनिया ना कथी भेल कैला एना होकरै छै गे कहलियो बिजली दी का हो बिजली हाँ का हो भैया के बिजली गेलै हमरा नहि हमान छै रे ए तोरा नेमान जोरे गेलू लेकिन तोहर नेमान ने ओकरा छोड़ के भाग गेलौ छोड़ के भाग गेलौ हाँ के दैया गे अपने मने केना छोड़ के भाग जेतै के माय के माय गे कहियो रे पठिया हाँ। रे ओकरा तऽ हम 2 लाख रुपया देने छियै जे हमरा बेटी के उ पागलपंती बलू करा दे बलू माय ओ बाप हो बाप गे तू 2 लाख रुपया देने छलिया उहो लग के भाग गेलो तोर बेटी के नहीं का हमर बेटी ओ या चौहतिया ना हो ओ तैयो छोड़ के चल गेल गिरल हो तो तू गिरल तो तोरा नहीं भेल वो पकड़ के लाबे रे आँय? तोहर बहिन नहीं है तोहर दीदी नहीं हो रे आँय? टोला पड़ोस में कैला रही लोग ये दिन रात लागी नहीं नहीं हम एहि दुआरे नहीं उठैली हुआ तोर बेटी के जे उठैती तो तोर बेटी मारऽ लगित रहे हो बुझलिए मार लगी कतैया कतै रे चल चलो चलो गेट लगो ना गेट लगो कुत्ता घुस जा तू घर में चलो तोर बेटी बोक बताओ को तो भाग जा तू तो फिर चल जल्दी कतै हाँ गे माई बोल ना गई हाँ तोरो हम 5,000 के साड़ी कीन देबौ आ कहलियै बौआ हतौ ने हमरा कोनो तऽ तोरा नहि बलिया बना दे पड़तौ हमरा धिया पुता के ए हमर बुढ़बा गे माय हमर ससुर एते खुश ओनाही से बाते छोड़ि दही नाचै छलै खुशीसँ पागल भऽ गेली आ पूरा टोलामे मिठाइ बाँटने फिरै है के गई हाँ गे माय सबके बोलेबौ आ पमरिया नचेबै दूरा पर हाँ बड़ी खुश छियै कथी भेल ए चंपा बुआ खुश तऽ छिबे छी आ कनी मम्मी से बतियाइ छली फोन पर ये भौजी ई सही बात है से अहाँके पेट ने बौआ हब हाँ ये बुआ ई सही बात है अहाँके के कहलक ये भौजी ई काका नहीं हब से सौंसे टोल मिठाई बाटे तऽ हम कथ के लिए बुझाइ झूठे कही तऽ हम अहाँ लग चलि पूछे ए से बात है ये भौजी एगो बात कहू तऽ अते दिन अहाँके छल बियाह केला भऽ गेला कहाँ होइ छल अहाँके धियान पुता कोन दबाइ खेलके धियान पुता ये बौआ हम नहि दबाइ तबाइ नहि खेलियै एगो बाबा लगायल छलै बुझलियै नहि तऽ उहे बाबा कहलकै कि डनियाही पेट खौकी सब कऽ देने छलै ओहिके लऽ के धिया पुता नहि होइ छलै देख देलकै नहि तऽ भेलै बौआ ये भौजी तबके भगवानके घर ने देर है अंधेर नहीं है अहाँके लोग कहै छल नहीं से बझनिया बझनिया है के लेकिन आब कोई नहीं कहता अहाँके बझनिया हँ रे बौआ अहाँ तऽ सही बात कहै छी हमरा लोक तऽ रास्ता नहि चलऽ दै छलै बझनिया कहि कहिके आ भगवान तऽ हमरो सुनि लेलकै पुकार सीताराम सीताराम हे भगवान रे पंडित सबके तऽ आइ काल्हि के जजमान सब भैली नहि करै छै जेना बुझाइ छै हम मेहनत नहि करै छी रे कतेक चीज याद राखऽ पड़ै छै कते मेहनतसँ मंत्र हमसब पढ़ै छी मुदा दक्षिणा दिअ कालमे बाप रे बाप एकरा सबके करेज कटै छै करेज हे भगवान सीताराम सीताराम बाप रे बाप गर्मी तऽ सीधे देख तोरी भाला की केकर बचिया छै ए रे तोरी के रे के हा ए मामा हे भगवान एकर मामा के है ए, के हो तोहर मामा हम के न गेलिए हैं? ना तोरा प्यार ना तू झूठ अरे बोलै छै हमर मामा आ, तोरी के हम पंडित जी छी पंडित जी कोन पंडित जी पंडित जी ना हमर मामा ले दान मामा हाँ बुझाय आवे ई बता छै एकरा छोड़ि देलकै आ कोनो बात नहि जाले एकर गार्जियन नहि भेट जेतै हमरा ताले तक एकरा राखऽ पड़तै कोनो बात नहि भगवान तू ई काम सफला कोनो बात नहि अरे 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 बाप रे बाप ई तऽ खतरा के निशान हमर मामा ले दया हमर मामा ले दया मामा मामा ला मामा ला चल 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 मामा मामा तोरा थाहा छौ मामा चल चल हमरा सीताराम सीताराम चल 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 हमर हमर तो मामा हमर मामा के तू चिन्है छै हमरा ने बिस्कुट कीन दिया बिस्कुट बिस्कुट ठीक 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 दोकान पर चल बिस्कुट किन देबो हाँ हाँ दोकान कतऽ छै अगाड़ी अगाड़ी हमर हमरा टांग मे पाकै छै पाकिया अच्छा चप्पल किन देबो चल हमरा चप्पल दे ना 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 बाप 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 रे बाप अच्छा सुन सुन हमरा टांग चप्पल दे अच्छा दुकान में दुकान में तोरी के एकटा तू एकटा हम। ना दुनू पैर तो दुनू पैर दुनू पैर ना तोरी के पैर ना गोर में गोर में हम जे कहि से मामा ला जेबे मामा ला हमरा के डाँटै छै कैला हमरा डाँटै छै कैला ले तो अपन चप्पल ले अच्छा ठीक छै चल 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 बिस्कुट के चल बिस्कुट बाप रे बाप, चाचा रास्ता में। चाचा ए, अब कथी करबे भाग गेलो पैसा लऽ के कथी करियो हैं? के का किए कथी भेलो रे के बिजली दीदी ताई चलू आगे या तो यो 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 छलो हां ताई चलू गिरल तो कत गेलै ई झोटरा में त ना हो गए बिजली बिजली के बेटी के के बिजली बिजली उपाव उपाव के भाई के माय बिजली जगे ऊ पकड़ के रखे रहते त नहीं होइता कत गेलै कत ना के तभी हमर दिमाग कामे नहीं कैलक के देखलिए नहीं से हमरा तोरा बोलबा चलि गेली हुआ हमर बेटी कत गेल नहीं गे एहन अवस्था में छल बढ़िया से आप छै कि नहि मुरकटी अबै छै कि नहि हाँ अबैत रह अबैत रह हे भगवान कनिक सद्बुद्धि दो हमर काटी छियै हमर काटी नहि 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 हमर काटा कहाँ हम छी मुरकट्टा तू नहि छी मुरकट्टी मुरकटी पगले पगलेट भी कत गेलै ए पगली भगवान आ पगली ए भगवान कत भागि गेलै केकर भार हम उठा लेले आब जे एकरा जे छोड़ि दियौ तऽ हमरा तऽ घोर पाप लागत घोर पाप बाप रे बाप गेलै तऽ गेलै कत कत गेलै केना बुढ़बा ताकै पगलबी अगे पगलबी मुरकटी हे भगवान कतऽ चलि गेलै कतऽ हमरा तू बबै छौ बाप रे बाप कतऽ गेल होतै? बाप रे बाप ऐ, बाहर रे बाहर निकल तोरी के ओइ में लसै के जेबै तो बाप रे बाप अब बाहर निकल मार कौन पागल तो पला पर बाप रे बाप सुन तू एहिमे जे जाइ छै आ लसै के जेबै तो तू लसक जेबी तोर बापे लसक जतो तोर माइये लसक जतो बाप रे भगवान कतऽ फंसा देने छै हमरा तो सुन तो चल अब ये ना तोरा नहीं छोड़बो तोरा हम दोसर उपाय लगाबऽ पड़तै हमरा चल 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 तू अरे मामा हुआ गाड़िया न न हो तोरी के पक्कर फोन बजे माय माय गे माय गई पेट में चोट लग गेलो गई बहुत कते दर्द होई फोनो बजे माय गई इस बिजली गई बिजली जगे ये बेटी ये काकी सुनू ना कहलिए हमरा बेटी के देखलिए या पागल पागल जी का छलै केस छलै के छोट छोट मुरकटी जी का देखलिए या देखलिए गे काकी नौ देखने छ भैया ये बिजली देखलिए यहाँ नहीं नहीं देखो कको नहीं देखने गे काकी हाँ गे एना जे हल्ला करबी तो नौ भेटे वाला हमरा कथी बुझाय हौ बिजली दीदी नहि शहर दिसन चलि गेल हो तू बुआइते बुआइते। रे रे पोठिया रे केना के उ शहर नहीं देखने नहीं उखने एना कर हे ओहि नोचा पोखरि दिसन एक बेर देखै छियै ओनी मा कहूँ खेल धूप चलि गेल होतै। चल तब चल चल देखियै। गे काकी गे झूठे के कैला हमरा परेशान केने छै, हमरा जाय दे न। जाले हमर बेटी नहीं भेटतौ नहीं तारे तोरा नहीं जाय देबौ। बाबू बाबू अब तोहर बेटी कतऽ गेलो नहीं गेलो ओकरा लागी तू हमरो परेशान कइने छै। एना कर रे पोठिया तू ही रास्ता देख त हम ही एनी अहाँ देखै छियै देखै छियै दोकान सब वाला एनी जइया। हाँ पूछै छियै हम एनी अहाँ एकरा सबके मालूम है कि नहीं। यौ चना वाला सुन त हमर बेटी छलै के उ मुड़ी कटायल जकाँ है पगलेट है देखलियै ओकरा? नहीं देखलिए हम कहलिए अभी यहाँ बहुत रंग के आदमी सब अभी नहीं देखलिए, देखती तो कहबे करती। नहीं देखलिए आयल होती है पोखरी पर नहीं देखलिए तो अब बहुत रंग के आदमी सब चली है क्या? ये दैया सब कहीं नहीं देखलिए नहीं देखलिए तो देखला क्या? पागल बच्चा है के तो केना एकरा छोड़ दिलिए अकेले, नहीं छोड़े पड़ी न। बच्चा न है you सियान है पगलेट भ गेलै कोन फुट्टा हमर मेहमान जे आयल छलै आ उ छोड़ि कऽ भागि गेलै यौ ताहि दुआरे हम खोजै छियै ढूँढै छियै। आ हे सुनू या इतने कहू है लेकिन हमर बेटी तऽ हमरा फोन करब लाउ तऽ हम नंबर लिख दै छी। ठीक है ठीक है लिअ मोबाइले में दऽ दे मोबाइल लाउ न बजर कसा लॉक खोलू न जल्दी लॉक खोलू न कतऽ चलि गेलै लाउ कहाँ दवाई है। हाँ इएह नंबर पर फोन करब होतै होते होते लिअ ठीक है आइ तऽ हमर बेटी तऽ फोन करबे करब होते होते लिअ ठीक है। पगली के चल ना पगली के हाँ कर अरे बा सीधा तो सीधा सीधा ए तोड़ी के ए की भेल तोरा ए पगली रौदा लगी ए एसी में तोरा रखबो चल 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 तोड़ी के कतऽ भैंस गेलौ हम बाप रे आ तोड़ी के ए पगली बाप रे ई तऽ हमरे बाह चाहिए। बाप रे खेत रोपेगे पागल देखते तो की कते पंडित जी के लतिया की भेल तोरा की भेल तोरा? हमरा ई खोल दे हम अपन मम्मा ले जेबै। खेत रोपबे तऽ खेत रोपऽ जेबै। माँ हमर माँ छै मम्मा माँ। ए पगली कहीं पूछे छियै तऽ कहै बोलू नहि हेतै माय बोलू हम एकर नहि छी। चल चल अरे बाहर बाहर बाप कौन गलती कैलहुँ हम जे हम पूर्ण कमाई चललहुँ हम धतूरी के कतहु भागो। बाप रे बाप दाँत काटि लेलक। बाप रे पागल बता छलै कोन ठीक कोन बीमारी होतै कोन बिख ठीक हमरा लागि जाइत डॉक्टर के सेहो देखाबऽ पड़त। हे भगवान ध्यान दिअ कनि पागल के। बाप रे बाप सीताराम सीताराम हे भगवान।